आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवनक के ज्योति आ इजोत ठहरेक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर अभिनंदन कऽ रहल छी। तहन प्रभु यीशु मसीह के नाम सँ हमर स्वागत के अहाँ स्वीकार करू। हमर भाई बहिन, हमरा सब मनुख जाति छी, तहन हमरा सभक ई काज अछि कि परमेश्वरक महिमा के बुझि कऽ आ हुनक वचनक बुझि कऽ अपन जीवनमे तकरा लागू करी। एहिसँ बढ़ि कऽ आ दोसर कोनो काज मनुख जातिक लेल नहि अछि। हमरा लोकनि जतेक दिन एहि संसारमे जीवित छी, ओतेक दिन जँ हमरा सब परमेश्वरक संगे जीवित रही तऽ एहिसँ खुशीक बात आओर की भऽ सकैत छै। हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब यूहन्ना रचित सुसमाचार तकर तेसर अध्यायक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। 1 पदसँ लऽ कऽ 15 पद धरि हमरा सब अध्ययन करब। बाकी जे बचि जायत तकर अध्ययन हमरा लोकनि प्रभुक कृपासँ दोसर दिन करबैक। अध्याय 3 में हमरा सब ओहि बातक देखब जे अध्याय 2 में छल। तहन एहि अध्याय में अहाँ महानताक वाचाक महानताक स्वरूप में देख सकलहुँ हेँ। तहन आउ एहि अध्याय के अर्थात अध्याय 2 के 24 पदक और एहि अध्याय के अर्थात तेसर अध्याय के 1 पदक दिस ध्यान देब। पद 24 देखब, तकरा बाद तेसर अध्याय में हमरा लोकनि प्रवेश करब। मुदा प्रभु यीशु स्वयं का हुनका भरोसा पर नहि छोड़लथि, किएक तऽ ओ सब जानैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह मनुख जातिक दिस हमरा सभक इशारा करैत छथि कि हमरा लोकनि जतऽ एहि दुनियामे रहैत छी, बहुत कम लोक एहन छथि जे अहाँक सहायता करताह। तैं यीशु मसीह हुनका सभक ऊपर विश्वास नहि करैत छथिन, किएक तऽ ओ सब शैतानक संगतिया छलाह। तैं प्रभु कहै छथि कि हम हुनका जानैत छी जे ओ सब के छथि। ई भेल 2 अध्याय के 24 पद। तहन आउ आजुक जे अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हँ, तेसर अध्याय के 1 पदक देखी। निकुदेमुस नामक एक मनुख छलाह। ओ फरीसी संप्रदायक एक धर्मगुरु छलाह। ओ यहूदीक सभागृहक सदस्य सेहो छलाह। ई मनुख भीड़सँ बाहर भऽ एकान्तमे प्रभु यीशुक कथा करबाक लेल ठाढ़ भेल छलाह। प्रभु हुनका सभक ऊपर विश्वास नहि कयलथि, कारणे ओ एहि सब बातक बड नीकसँ जानैत रहथि। मुदा ई मनुख निकुदेमुस सेहो ओहिमे के छलाह, मुदा ओ प्रभुसँ कथा करबाक लेल ओहिठाम ठाढ़ छथि। एहिठाम निकुदेमुस के प्राथमिकता के देवल गेल छैक। अर्थात हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जाति में बहुत केओ एहन छथि जे प्रभुक दिस ताकैत छथि वा हुनका विषय में जानकारी राखैके इच्छा सोचैत छथि। ओ एक राति में यीशुक लग अयलाह। ओ यीशु से कहलनि, हे रब्बी, हम एहि बातक जानैत छी जे अहाँ परमेश्वरक दिस सँ गुरु बनि कऽ अयलहुँ हेँ, किएक तऽ कोनो मनुख जे आश्चर्य कर्मक चिन्हक अहाँ देखाबैत छी, जँ परमेश्वर हुनका संगे नहि रहतैक तऽ ओ एहि बातक कहियो नहि कऽ सकैत छथि। एहि बातक एहिठाम निकुदेमुस स्वीकार करैत छथि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वरक दिस सँ पठायल गेल एकटा लोक छथि। हुनका एहि बातक विश्वास भऽ गेल रहनि कि कोनो मनुख जे काज प्रभु यीशु मसीह कऽ कऽ देखाबैत छथि, कोनो मनुख अनेरे एहि काजक नहि कऽ सकैत छथि। ई काज ओतेक आसान नहि थिक। निकोदेमुस प्रभुक लग बड सोच विचारक साथ आबैत छथि। यीशु के थिकाह तकरा विषयमे हुनका जानकारी के इच्छा रहनि, अर्थात ओ एहि बातक जानकारी चाहैत रहथि कि यीशु के छथि। ओ मुखौटा पहिर कऽ यीशुक लग आबैत छथि जाहिसँ एहि बातक पता लगा सकी जे ओ के थिकाह। प्रभुक सच्चाई जानबाक प्रयास करल जा रहल अछि, मुदा निकुदेमुस बड नीक उद्देश्यक लऽ कऽ यीशुक लग आयल छलाह। प्रभुक आश्चर्य कर्मक ऊपर केओ दावा नहि कऽ सकैत अछि जे ओ एहि काजक कोना करैत छथि। प्रभु तऽ स्वयं प्रभु थिकाह, ओ कोन काजके कोना करता हमरा लोकनि नहि जानैत छी। हमर भाय बहिन, दुनियाक कोनो मनुखक लग ओतेक ज्ञान नहि छनि जे प्रभु काजक ओ विश्लेषण कऽ सकथि जे प्रभु कोन काजके कोना करताह। नव जन्मक विषयमे गाथा एहिठाम अछि। हुनका दिस अर्थात नव जन्मक दिस जँ हमरा लोकनि देखब तऽ एहि बातक अनुभूति अपना जंग संगे कऽ सकैत छी। प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, हम अहाँसँ बड सच सच बाजि रहल छी, जँ कोनो मनुख नव रीतिसँ नहि जन्म लेताह तऽ ओ कहियो परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करता। एहि बातक निकोदिमुसके प्रभु कहैत छथि। एहि बातक अहाँ तेसर पदमे देख सकैत छी। हम सोचैत छी जे परम प्रभुसँ ओ एहि बातक ज्ञान एहिठाम देख रहल छथि वा सीख रहल छथि। ओ प्रभुसँ पुछबाक लेल आयल छलाह कि हम मनुखक कोना कऽ फेर नव जन्म लऽ सकैत अछि, आ ओ फेर की अपन माताके गर्भमे फेरसँ जायत, वा ई की बात सम्भव थिक, ई कोना कऽ होइत। एहि सबटा तथ्यक ऊपर हुनका जानकारी प्राप्त करबाक रहनि। एहिठाम आत्मिक ज्ञानक हमरा लोकनि देखैत छी। हमर भाय बहिन, संसारक कोनो मनुख जन्म लऽ कऽ फेर दोसर बेर अपन माय के गर्भमे नहि जा सकैत छथि, किएक तऽ ई प्रभुक नियमक विरुद्ध बात छनि। मुदा एहिठाम प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जाबे धरि केओ मनुख नव जन्म नहि लेत ताबे धरि ओ परमेश्वरक राजाके नहि देखताह। निकुदेमुस यीशुसँ कहलनि, जहन वृद्ध भऽ जेतैक तहन ओ कोना कऽ फेर जन्म लऽ सकैछ? केओ अपन माय के गर्भमे दोबारा प्रवेश कऽ सकैत छथि की? ई बात निकुदेमुस प्रभुसँ पूछैत छथि। हमर भाय बहिन, हमरो सभक मनमे एहि तरहक सवाल भऽ सकैछ कि प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि नव जन्म लेनाइ बड्ड जरूरी अछि, मुदा नव जन्मक कारणे केओ एहि बातक नहि बता सकैत छथि। प्रभु हुनका कहलनि, मनुखक दुबारा जन्म लेनाइ बड्ड जरूरी थिक। एहिठाम प्रभु यीशु मसीह आत्मिक जन्मक विषयमे बता रहल छथि। ई दैहिक जन्मक गाथा नहि थिक, मुदा निकुदेमुस एहि तथ्यके बड्ड नीकसँ पूछि सकैत छलाह। हुनका एहि बातक जानकारी प्राप्त करैके इच्छा रहनि। परमेश्वरक ज्ञानक प्राप्ति करनाइ बड्ड जरूरी अछि। आत्मिक जिंदगीक लेल ई तथ्य बड्ड जरूरी थिक। कारण छल हुनका लग आत्मिक ज्ञान वा आत्मिक बल बड्ड रहनि, तैं ओ चाहैत रहथि कि प्रभुसँ पूछि कऽ एहि सबटा बातक जानकारी हम प्राप्त कऽ ली। एहि बातक आचार्य सेहो एहिठाम हुनका कहियो कि संतुष्टि दऽ रहल छथि, हुनक ओ पक्ष लऽ रहल छथि। एहि बातक एहि तरह हमरा लोकनि सोझ रूपे बुझि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु कहलनि, हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, जाबे धरि मनुख जल आ आत्मासँ नहि जन्म लेता ओ परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि पाबि सकैत छथि। एहि बातक अहाँ पाँचम पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अखने हमरा संगे खोलि कऽ एहि बातक अहाँ देखियौक। आब एहिठाम पानि आ आत्मासँ जन्म लेबाक बातक बतायल गेल अछि। तहन अहाँ एहिठाम ई सबटा बातक बुझि सकलहुँ हेँ। यैह छल मानवीय विधाक बाट, अर्थात जाहि बाटक प्रभु यीशु मसीह मनुख जातिके सिखाबैके इच्छा राखैत छथि, जे आत्मिक ज्ञानक संगे बड्ड पैघ आ आगू अहाँके लऽ जायत। एहि बातक एहिठाम सेहो बतायल गेल छै। एहिठाम आत्मिक जन्मक आत्मिक ऊंचाई के विषयमे बतायल जा रहल अछि। तैं प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे जहन अहाँ आत्मा और पानिसँ जन्म नहि लेबै अहाँ कहियो परमेश्वरक राज्य में प्रवेश नहि पायब। यहू ज्ञानक हुनका सिखबाक रहनि, तैं निकुदेमुस प्रभुक राज्य में प्रवेश नहि पाबि सकैत छथि, एहि बातक हुनका जानकारी भऽ गेलनि। एना एकटा पवित्र पोथी के विद्वान कहैत छथि, जे देहीसँ जन्म नेने अछि ओ तऽ देही अछि, आर जे आत्मासँ जन्म नेने अछि ओ आत्मा अछि। एहि बातक अहाँ छठम पदमे देख सकैत छी। अहाँ एहि पदक एक बेर आर देखी आ पढ़ी, जे देहीसँ जन्म नेने अछि ओ देही अछि, आर जे आत्मासँ जन्म नेने अछि ओ आत्मा अछि। हमर भाई बहिन, मनुख जाति कहियो परमेश्वरक बराबरीमे नहि आबि सकैत छथि, मुदा प्रभु बराबरीक दर्जा मनुख जातिके देने छथिन। किएक तऽ पवित्र पोथी कहैत अछि कि हम मनुख जातिके अपन समानतामे बनेलहुँ हेँ। एहिके बादो एतेक प्रतिष्ठा भेटलाक बादो मनुख जाति परमेश्वरक दृष्टिसँ अलग भऽ जाइ छथि। प्रभु परमेश्वरक इच्छा नहि छनि जे ओ अहाँक देहीके परिवर्तन करबाक चाहैत छथि, मुदा ओ अहाँक मनक परिवर्तन करबाक इच्छा राखैत छथि। मुदा ई परम सत्य सेहो थिक कि जँ केओ मनसँ प्रभुक ग्रहण नहि कयने छथि तहन ओ आत्मामे कहियो परमेश्वरक ग्रहण नहि करताह। ई बात परम सत्यक थिक। दैहिक परिवर्तन भेनाइ सेहो कहियो संभव नहि थिक। केओ एहि बातक संभव नहि बना सकैत छथि। आब निकुदेमुसक एहिठाम ई बातक बड खराब लागलनि जे आब तऽ हुनका अपन पदसँ हाथ धोयबाक बारी आबि गेलनि। मुदा सत्यता तऽ छल प्रभु अहाँक महिमाक गाथा या इतिहास यैह थिक। हमर भाई बहिन, परमेश्वर जहन अहाँसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ दै छथि तऽ किछु ने किछु बात अहूँके ओहिठाम संभव करऽ पड़त। जाहि बातक निकुदेमुस नहि बुझैत छलाह ओहि बातक ओ प्रभुसँ पूछैत छथि। ई एकटा बड नीक बात रहनि हुनक चरित्रमे। आश्चर्य नहि करब जे हम अहाँसँ बाजि रहल छी, अहाँ नव सिरासँ जन्म लऽ लेब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि नव रीतिसँ जन्म लेनाइ बड्ड जरूरी अछि। हमरो सभक लेल ई बड्ड जरूरी अछि। मान लियौ हवा जेम्हर जाइत अछि ओम्हर बढ़ैत अछि, अहाँ मात्र तकर स्वरक श्रवण करैत छी, मुदा अहाँ एहि बातक नहि जानैत छी जे कतऽसँ आबैत अछि वा कतऽ जाइत अछि। आत्माक विषयमे एहिठाम बताओल जा रहल अछि। अंतिम जे वचन एहिठाम अछि, एहि वाक्यक अंतिममे लिखल गेल अछि, आत्मासँ जन्म लेनाइ आ देहीसँ जन्म लेनाइ दोनो अलग अलग विधा थिक। ई बातक परमेश्वर एहिठाम बता रहल छथि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जे हवा कतऽसँ आबैत अछि अहाँ नहि बता सकलहुँ हेँ, अहाँ एहि बातक सेहो नहि बता सकलहुँ हेँ कि ओ कतऽ जाइत अछि, मुदा हवा ई संसारमे अछि, एहि बातक अनुभूति समस्त मनुख जातिके भऽ रहल छनि। हमर भाई बहिन, वैज्ञानिक सब सेहो एहि बातक मानैत छथि कि हवाके बिनु केओ एहि संसारमे जीवित नहि रहि सकैत छथि। जतेक एहिठाम जीवित प्राणी छथि हुनका सबके हवाक जरूरत छनि। मान लियौ जँ बियार बहनाइ बन्द कऽ देतै तऽ हुनका हवा कतऽसँ भेटतनि आ ओ मरि जेताह। मुदा सोझ गपमे एना कहियौ कि जँ हवा एहि संसारसँ उठि कऽ कतहु दोसर ठाम चलि जेतै तऽ समस्त जे जीवित प्राणी छथि ओ सबके एहिठाम अस्तित्व समाप्त भऽ जेतैक। हमरा सभक अधिकार इएह अछि जे हमरा सब प्रभुके मानी, जेना हवाक हमरा लोकनि बिनु देखनहिए मानैत छी वा हुनका बिनु हमरा सब एको घड़ी जीवित नहि रहि सकैत छी। इएह बात प्रभुक अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक शिक्षा निकुदेमुसके दऽ रहल छथि जे हुनका जिंदगीमे जन्म लेनाइ दोसर बेर बड्ड जरूरी छनि। जँ ओ दोसर बेर जन्म नहि नेताह तऽ प्रभुक शरणमे नहि आबि सकैत छथि। हमर भाई बहिन, एहि बातक अहूँ बड्ड नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। निकुदेमुस उत्तर देलनि, ई कोना कऽ भऽ सकैछ? ई सुनि कऽ प्रभु हुनकासँ कहलनि, अहाँ इजरायलीके गुरु भऽ कऽ एहि बातक नहि जानैत छी। देखियौ प्रभु यीशु मसीह कतेक सरल भाषामे, कतेक नीक भाषामे एहि बातक हुनका बता रहल छथि। यूहन्नाके रचल सुसमाचारक यैह विशेषता थिक जे बहुत पैघ पैघ बातक बड छोट रीतिसँ हुनका बता दैत छथि। जाहि बातक हमरा लोकनि बहुत आत्मिक ज्ञानक बादे बुझि सकलहुँ हेँ। यूहन्ना रचित सुसमाचारक इएह विशेषता अछि कि ओ बड्ड सरल भाषामे बहुत पैघ पैघ तथ्यक खूब नीकसँ बतौने छथि। एहि बातक अहाँ 9 आ 10 पदमे देख सकैत छी। एहिठाम बड्ड सात्विक बातक ऊपर ओ जोर दऽ रहल छथि। हमर प्रभु हुनकासँ पूछैत छथि, जहन अहाँ इसराइलीके गुरु भऽ कऽ एहि बातक नहि जानैत छी तऽ अहाँके शिष्य सब एहि बातक कोना जानता है। ई तऽ छल प्रभुमे एकटा आओर महान बातक जानकारी। हमर भाई बहिन, हमरा सब जँ एहि अध्ययनमे लागल छी आ बा लागल रहब तऽ निश्चित रूपेण एहि तरहक जानकारीसँ हमरा सभक हृदय भरि जायत। हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी। हम जे जानैत छी से अहाँके हम कहैत छी, अहाँसँ कोनो बात लुका छुपा कऽ नहि बताबैत छी, आ जे देखलहुँ हेँ तकर गवाही हम दैत छी, मुदा अहाँ हमर गवाहीके स्वीकार नहि करैत छी। जहन हम अहाँक धरतीक बातक बाजलहुँ हेँ और अहाँ विश्वास नहि करैत छी, आ जँ हम अहाँसँ स्वर्गीय बातक विषयमे कहब तऽ अहाँ कोना विश्वास करबै? केओ स्वर्ग पर नहि चढ़लाह, मात्र वएह जे स्वर्गसँ उतरलाह, अर्थात मनुखक पुत जे स्वर्गमे छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन गवाही दैत छथि कि ओ के थिकाह, अर्थात हुनक एहिठाम आबैके की उद्देश्य छनि, बा एना कहियो कि किएक पिता परमेश्वर हुनका एहि संसारमे पठौने छथि। एहि तीनू बातक हमरा लोकनि एहि पदमे उद्घाटित होइत देखैत छी। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, परमेश्वर अहूँसँ बड्ड प्रेम राखैत छथि। ई बात नहि कि खाली ओ निकुदुमोससँ प्रेम राखैत रहै तऽ हुनका बताबैत छलाह। ओ निकुदुमोसके बता रहल छथि जे अहाँ हमर गवाहीक ऊपर विश्वास नहि करैत छी, जे एहि धरतीक ऊपरक छल, अर्थात संसारिक छल, तहन हमर स्वर्गीय कथाके जे अहाँ कहियो नहि देखलहुँ हेँ तकरा ऊपर अहाँ कोना विश्वास करब। एहिठाम यूहन्नाक सुसमाचारमे बड्ड पैघ विश्वासक ऊपर कथा भऽ रहल अछि, बा एना कहियो कि विश्वासक ऊपर एहिठाम प्रभु बाजि रहल छथि। विश्वासक कसौटी पर जँ अहाँ नहि उतरब तऽ कोना के बातक बुझि सकलहुँ हेँ। यह छल प्रभुमे आत्मिक सम्बन्धक गाथा आ तकर विचार। हमर भाई बहिन, एहि तरह हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहसँ बहुत किछु सीख रहल छी आ सीखैत रहब। तेँ हम अहाँसँ विनम्र निवेदन कऽ रहल छी जे एहि बातक अहाँ खूब नीकसँ सीखैत रहू। दोसर कुरिन्थियो तकर 2 अध्याय आ तकर 8 पदमे एहि तरहक ऊपर बतायल गेल छैक, बा एना कहियो कि एहि तथ्यक ऊपर विचार कयल गेल छैक, तकरा ऊपर अहाँ देख सकैत छी। जाहि तरह मूसा निर्जन प्रदेशमे साँपक ऊँच स्थान पर चढ़ौलनि रहथि, ओहि तरह आवश्यक थिक जे मनुखोक पुतक ऊँच स्थान पर चढ़ावल जाय, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करेक ओ अनंत जीवन प्राप्त करेक। एहि बातक अहाँ देख सकैत छी यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय 14 आ 15 पदमे एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। मूसा जेना परमेश्वरक नाम निर्जन प्रदेशमे खूब ऊँच स्थान पर उठाबैत रहैत, हमरो सभक जरूरत अछि कि अपन प्रभु यीशु मसीहक नाम खूब ऊँच एहि संसारमे उठाबी। जहन मूसा तामाक साँपके ऊँच उठा कऽ खम्भाक ऊपर रखलाह, तहन ओ इसराइली लोकक लेल आशीषक कारण बनि गेलैक। एहि तरह प्रभु यीशु मसीह हमरा सभक लेल कयने छलाह। ओ सूली पर चढ़ि कऽ अर्थात ऊँच स्थानमे जाकऽ हमरा सभक लेल प्राण दऽ देलनि। पापक कारणे ओ हमरा सभक लेल मरि गेलाह, बा एना कहियो कि हमरा सभक लेल ओ मरला। तामाक साँप तऽ देख लैत छी, ओ जीवित नहि भऽ सकैत छथि। एहि तरह पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहक ऊपर उठाबऽ वाला छलाह। एहि संदर्भमे जँ हमरा लोकनि पुरना नियमक दिस देखैत छी तऽ ओहि साँपक दिस जे केओ देखैत रहैक हुनक प्राण बचि जाइत रहैक, मुदा जे केओ नहि देखैत रहैक हुनक प्राण नहि बचैत रहैक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि नवा नियममे देख रहल छी। जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करताह हुनक पाप क्षमा कयल जेतनि आ ओ स्वर्गीय निवासी भऽ जेताह। एहि तरह ओहि पुरना नियमक कालमे रहै आ ई बात अब नवा नियमक कालमे प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। एहि संदर्भमे प्रभु यीशु मसीहके सूलीक ऊपर चढ़नाइ के दिस इशारा करैत अछि, किएक तऽ हुनका सूली पर चढ़बाक कारणे मनुख जातिके त्राण भेटतनि, अर्थात हुनका ऊँच उठेबाक कारणे परमेश्वर हुनका लेल एकटा नव बाटक तैयारी कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। तहन परमेश्वरक महिमा, हुनक कृपा आ दयाके अहाँ कोना बुझबिक जाबैत धरि अहाँ हुनका हृदयसँ प्रेम नहि करबिक। अब प्रभु यीशु मसीह निकोदेमुसके बड नीक आ महान बातक बता रहल छथि जे पवित्र पोथी बाइबलक मुख्य हिस्सा अछि। प्रभु यीशु मसीहके सूलीक ऊपर चढ़ल दशामे मनुख जातिक पापक देखबाक एहिठाम प्रेरणा मिलैत अछि। हमर भाय बहिन, जँ विश्वासक आँखिसँ अहाँ प्रभुके सूलीक ऊपर चढ़ल देखैत छी तऽ हम कहब कि अहाँ धन्य मनुख छी, किएक तो हमरा सभक कारणे सूली पर चढ़ि कऽ अपन प्राणक दऽ देलनि आ ओहिठाम ओ क्रूसक ऊपर चढ़ि कऽ मनुख जातिक पापक लेल बखान करैत छथि वा एना कहियो कि पापक उद्धारक लेल बाट खोजैत छथि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह अपन सोनित बहा कऽ सूलीक ऊपर चढ़ि कऽ स्वयंके बलिदान कऽ कऽ मनुख जातिक लेल त्राणक बाट खोलि देलखिन। ई बात एहिठाम प्रस्तुत भऽ रहल अछि। एहि बातक एहिठाम सत्यापित ढंगसँ यूहन्ना प्रचारित करैत छथि। यूहन्ना अपन सुसमाचारमे एहि बातक बताबैत छथि कि जे केओ मनुख जातिके एहि रीतिसँ देखैत छथि ओ परमेश्वरक दिस नहि ताकि सकैत छथि। हमर भाय बहिन, जँ अहाँ आशाके साथ प्रभुक दिस देखैत छी तऽ सबसँ नीक होइत कि प्रभुक महिमामे अहाँ बनल रहू। हमरा सब कहियो कहियो मनुखक ऊपर बेसी आ परमेश्वरक ऊपर कम विश्वास करैत छी। हमरा लोकनि तर्क दैत छी कि यौ हमरा लोकनि परमेश्वरक तऽ देखने नहि छी, मनुखके हमरा लोकनि देख रहल छी, तैं हमरा सभक विश्वास मनुखक ऊपर अछि। देखियौ, प्रभु यीशु मसीह कहलनि, केओ हवाके नहि देखने अछि, मुदा हवाके बिनु केओ जीवित सेहो नहि रहि सकैत छथि। तैं प्रभुके उपमाक जँ अहाँ स्मरण राखब तऽ परमेश्वरक उपस्थितिके अपना जिंदगीमे नित्य प्रतिदिन अनुभूति करैत रहब। ई महानताक बात प्रभु बता रहल छथि। तहन आजुक अध्ययनमे हमरा लोकनि जाय बातक सीखैत छी, जेना मूसा निर्जन प्रदेशमे के बाटमे तामाक साँपक देखा कऽ एहि बातक ऊँचा उठाबैत छथि, अर्थात परमेश्वरक नामक ऊँच करैत छथि आ चंगाईक बाट इसराइली लोकक लेल खोलि दैत छथि। एहि तरह प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ि कऽ मनुख जातिक हेतु त्राणक बाटक खोलि दैत छथिन। यह बातक उद्घाटन एहिठाम तेसर अध्यायमे भऽ रहल अछि। अब तऽ हम अहाँसँ यह कहब कि हमरा नहि, मुदा अपना हृदय पर विश्वास करू, मनुखक ऊपर नहि मुदा परमेश्वरक ऊपर विश्वास करू। यह एक महान बात अछि। हमर भाय बहिन, एहिसँ बढ़ के आर किछु नहि भऽ सकैछ कि अहाँ प्रभुक ऊपर विश्वास करनाइ आरम्भ कऽ चुकल छी। मूसा निर्जन प्रदेशक बाटमे तामाक साँपक देखा कऽ एहि बातक सिद्ध करैत छथि कि प्रभु ऊँच छथि वा हुनकासँ केओ ऊपर नहि भऽ सकैत छथि। एहि बातक ज्ञान निर्जन प्रदेशमे मूसा इसराइली लोकके दैत छथि आ नवा नियमक कालमे एहि बातक ज्ञान हमरा लोकनि यूहन्नाक पोथीमे सीख रहल छी। एहिठाम आचार्य एहि बातक दिस इशारा करैत छथि कि जे केओ एहि तरह एहि संदर्भमे रुचि राखि कऽ परमेश्वरक वचनक अध्ययन करैत छथि, हुनका एहि बातक ज्ञान स्वयं भऽ जेतनि कि प्रभु ऊँच स्थानमे निवास करैत छथि, अर्थात सम्पूर्ण विश्वसँ ओ ऊपर छथि, सबसँ पैघ छथि। एहि बातक सेहो एहिठाम स्पष्टीकरण होइत अछि। इसराइली लोकक लेल खोलि देलखिन एकटा खोजल बाटक, अर्थात चंगाई के बाटक। एहि तरह प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ि कऽ मनुख जातिक लेल त्राणक बाटक खोलि देने छथि। अब हमरा लोकनि इएह कहब कि जँ अहाँ त्राणक बाटक दिस स्वयंके लऽ जाबैके इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीहके शरणमे आबि कऽ हुनका अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ सकलहुँ हेँ। सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, खिसियायब नहि, कोनो जोर जबरदस्ती नहि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बता रहल अछि कि दुनूटा बाट अहाँके लग अछि। अहाँ कतऽसँ जायके इच्छा राखैत छी ओतऽ अहाँ जाउ। हमर भाय बहिन, आब हमरा एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक प्रेम सैत घड़ी अहाँक संग बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।